फेर बनतै? क्या नहीं बनते? फेर दुकान बन जेतै? क्या नहीं बनते सर? क्या बनतै से कहियो। आज घूस देबै, क्या नहीं बनते, पत्ता देंगे। लोकक भीड़ देखियो कपिलेश्वर मंदिर में अतिक्रमण जे खाली करायल जा रहल छै ओ देखियो। देख सकै छियै बस तोड़ फाड़ि देलकै। से अतिक्रमण भेल छै ओ तोड़बे करतै। प्रशासन देखियो पूरा तैनात छै। प्रशासन अगर नहीं रहते तो दिक्कत करै छै लोग सब तोड़े फाड़े में। स्पेशल फोर्स के अहाँके स्पेशल हेलमेट और स्पेशल कॉस्ट्यूम देखियो। एगारह उठा कऽ हटा रहल छै। देखियो सब मिलके उठा देलखिन। ई अहाँके जे क्रॉस सिंबल छै एकर मतलब ई तोड़े के छै। जाहिमे ई क्रॉस लागल छै मतलब ओ गलत छै, ओ टूटते। बाबा ई जे भऽ रहल छै ताहिसँ मतलब कपिलेश्वर के की विकास में मदद हेतै? विकास हेबे करतै, खालिए जगह पर विकास होइ छै। जगह हेतै तहन विकास। जगह अतिक्रमित रहतै तहन तऽ विकास नहि भऽ सकै। मतलब समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के आगे अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हमरा कपिलेश्वर नाथ महादेव स्थान से महादेव मंदिर से फोन एलै जे ओतऽ अतिक्रमण वाला जमीन खाली करायल जा रहल छै। नोटिस आयल रहे, तोड़ फोड़ भऽ रहल छै। तऽ पंडाजी फोन केला है जे आउ कनि ई लोग सबके देखबियौन जे मंदिर आब खाली भेनाइ शुरू भऽ गेलै। तऽ चलू कपिलेश्वर स्थान देखबै छी की केना काज भऽ रहल छै। ई अहाँके बिहार पुलिस के गाड़ी कपिलेश्वरे जा रहल है। अतिक्रमण खाली करबै में कोनो रुकावट नहीं होय ओहि लेल। कपिलेश्वर हमहूँ आब पहुँचै वाला छी। कपिलेश्वर मंदिर है अहाँके और अतिक्रमण एतऽ बहुत बेसी छलैया। कपिलेश्वर के जे एरिया छै ते एरिया केकरो लग नहि छै, लेकिन ई पूरा अतिक्रमण दुआरे अतिक्रमण अहाँके खाली भऽ रहल छै। इहो देखै लए आदमी आयल छै। भारत में मारि हुए कतौ दंगा हुए एहि सबमे लोक खाय खूब जुटल। अतिक्रमण अहाँके खाली होइ छै। पहिले वार्निंग भेटल रहै, वार्निंग अहाँके जे भेटल रहै वार्निंग पीरियड खत्म भऽ गेल छै। वार्निंग पीरियडमे अगर अहाँ तोड़ि कऽ नहि हटेबै तऽ प्रशासन अपने तोड़ै छै और शायद लेबर कॉस्ट सेहो अहाँके अपने देबऽ पड़त। ई भीड़ अहाँके देखियौ अतिक्रमण खाली हो जाइ छै। देखियौ देख सकै छियै बस तोड़ फाड़ि देलकै। से अतिक्रमण भेल छै ओ तोड़बे करतै बाबा स्थानमे। प्रशासन सेहो अहाँके पर्याप्त तैनात राखल गेल छै, कियाकि अतिक्रमण खाली करबैमे विवाद होइके बहुत दिक्कत होइ छै, विवाद भऽ सकैए। देख सकै छियै पूरा प्रशासन इम्हर इम्हर लोक अतिक्रमण देखै लए, इम्हर अतिक्रमण खाली करायल जा रहल है और इम्हर सेहो लोक अहाँके भरल छै। ई कपिलेश्वर महादेव मंदिर के नजारा है। ई दुकान अहाँके देखा रहल है सामने, एकर बाद इएह दुकान टूटतै। ई दुकान देखै छियै लोहिया राखल है, सबटा टूटतै एकर बाद। सबके ढाई धुइ देलकै, तोड़ि कऽ हटा देलकै। जे सब नहि हटेने छथि ओ सब धाँइ धाँइ हटा रहल छथिन जे सामानके नुकसान नहि भऽ जाय। देख सकै छियै कटघाराके हटा रहल छथि जल्दीसँ जल्दी ताकि नुकसान नहि होय कोनो तरहके। लोकक भीड़ तऽ हेबे करतै कियाकि बहुत दिनसँ छलैया ई होइ लेल खाली, लेकिन खाली होइ नहि छलैया। देखियौ हैया कटघारा उठा कऽ लऽ जाइ छथि, नहि तऽ एकरो तोड़ि देतै, जे ओहिठाम रहतै ओकरा तोड़ि देतै, सीधा बात छै। ताहि दुआरे भाइ सब हमर कटघारा उठा कऽ हटा रहल छै। देखियौ सब मिल कऽ उठा देलखिन, सब मिल गेला है, उठा कऽ लऽ जा रहल छथि अपन। फेरो अहाँके प्रशासन पूरा भरल छै, लोक प्रशासन सब। देखियौ हैया पूरा गड्ढामे भरि रहल छै, पूरा तोड़ि कऽ खाली करू, जबरदस्त। ई अहाँके जे क्रॉस सिंबल छै एकर मतलब ई तोड़ैके छै। जाहिमे ई क्रॉस लागल छै मतलब ओ गलत छै, ओ टूटतै। ओ अहाँके अतिक्रमण कयल जमीन पर छै, मतलब गवर्नमेंट लैंड पर छै, सरकारी जमीन कब्जा कयल गेल छै। दंगा फसाद के अहाँ अगर कोनो चांस बनै छै ओकरा रोकै लए स्पेशल फोर्स मंगायल जाइ छै और स्पेशल फोर्स के स्पेशल कॉस्ट्यूम होइ छै। Special force, special helmet, special costume, ई अहाँके स्पेशल फोर्स छै पूरा टीम। बिहारे पुलिस छै लेकिन स्पेशल फोर्स होइ छै। देख सकै छियै स्पेशल फोर्स, स्पेशल फोर्स के अहाँके स्पेशल हेलमेट और स्पेशल कॉस्ट्यूम। देखियौ इनका सबके नॉर्मल छै और स्पेशल कॉस्ट्यूम छै। अलग होइ छै सर। एम्हर अहाँके अतिक्रमण खाली करऽ पड़त। पहिले बुलडोजर बाबा खाली यूपी में चलै छलै, बिहारोमे चलै रहै। तगड़ा काज भऽ रहल छै, हमसब बहुत खुश छी एहि चीजसँ। प्रशासन देखियौ पूरा तैनात छै। प्रशासन अगर नहि रहतै तऽ दिक्कत कऽ लोक सब तोड़े फाड़ेमे। प्रशासन अहाँके सेहो वीडियो शूट कऽ रहल छै, हुनको सबके आवश्यकता पड़ै छनि, शायद एक देखबऽ पड़तनि। बाबा ई जे भऽ रहल छै ताहिसँ मतलब कपिलेश्वरके की विकासमे मदद हेतै? विकास हेबे करतै, खालिए जगह पर विकास होइ छै। जगह हेतै तहन विकास। जगह अतिक्रमित रहतै तहन तऽ विकास नहि भऽ सकै। मतलब एहिमे ककरो नुकसानो नहि छै, निजी जमीन जिनकर छनि छोड़ि देल जेतनि, सरकार अपन जमीन टा खाली करवा रहल छै, सएह ने मुनू भैया? अतिक्रमित जे जमीन छै गवर्नमेंट लैंड के खाली कऽ दियौ, अपन जमीन पर रहू, आ तहन ओहि पर सरकार अपन विकास करतै। कपिलेश्वर लग एते जमीन छै जे ई पर्यटक स्थल आरामसँ बनि सकैए, भऽ सकैए। अपन सबके जे बाबा धाम है के बराबर में आबि सकैए, तते जगह छै काल। ऐसा अहाँके एकर चौथाई जमीन छै भवानीपुर में, से तऽ बनि गेलै पर एक अगस्त। हाँ, चौथाई। चौथाई जमीन छै। चौथाइयो से कम हेतै। कम छै तहन। महाराज दरभंगा अगर दऽ देथिन एहि अथीमे कपिलेश्वर बाबाके तऽ तहन आओर बेसी भऽ जेतै। अखन महाराज दरभंगाके अपन ट्रस्ट छनि तऽ बिहार सरकार ट्रस्टके जमीनके नहि जल्दी तोड़ऽ चाहै छै। अगर दऽ देथिन तहन तऽ आओर सोनामे सुहागा तहन तऽ बुझियौ जे ई पूरा मिथिला इलाका हाट दूटा घुसि जायत हमरा जगह से। हालांकि राज दरभंगा लग पर्सनल प्रपोजल ई नहि गेलैए, किएक तऽ राज दरभंगा तऽ अपने महाराजाधिराज छलाह। आ एहिठाम जे राज दरभंगाके 52 एकड़ जमीन छै तकर उपजा बुझियौ जे आम पब्लिके खाइ छै, हुनका लग पहुँचतो नहि छनि। आब कपिलेश्वर सिंह युवा राजा छथि, हुनका लग हमसब ओहि प्रपोजल समयसँ रखबनि। निश्चित आओर निश्चित। देथिन हमरा कपिलेश्वर अन्दर के कपिलेश्वर यदि सिंह से बातोचीत छै हाँ, अपना हाँ, गाँव में, एक हमर भैयारिये के छनि। अहाँ सब अगर अथी करबै तऽ ओ कयल जेतै। भागे जाइए भीतर भीतर। ई अहाँके पूरा इमारत ठाढ़ छलैया, सब खत्म भऽ गेल। बर्बाद भऽ गेल। ई मकान जे देखा रहल है एहिमे अहाँके क्रॉस के सिंबल देखा जात हुआ, मतलब इहो टूटतै। ई अतिक्रमित जमीन पर छै, जे घड़ी नहि टूटत पूरा खसतै। प्रशासन देख सकै छै पूरा इन्वॉल्वमेंट छै, ताकि एहि दुआरे एहिमे बहुत जरूरी होइ छै ताकि कोइ हस्तक्षेप नहि कऽ पाबै, ताहि दुआरे पुलिस पहिले राखऽ पड़ै छै। जे खाली भऽ पेतै सम्भव, खाली जे भऽ जेतै से बचि जेतै, नहि तऽ जेसीबी तऽ पूरा कचरा कऽ देतै तोड़ि फाड़ि कऽ। आबि गेलै आब, दियौ सीधा एके बेर धक्का। ए जय हो जय हो। फेर बनतै? क्या नहीं बनते? फेर दुकान बन जेतै? क्या नहीं बनते सर? क्या बनते से कहियो। आज घूस देवे क्या नहीं बनते? हफ्ता देंगे, हफ्ता देंगे, बनेगा कैसे नहीं? हाँ, घूस ले घूस पे ही चलेगा। हाँ, प्रशासन को बोलिए है तो रोक के दिखा दे। वाह, पूरा आग बोल छे। फिर क्या समझते हैं? मधुबनी में हटाया, फिर लगाया कि नहीं लगाया? गंगा सागर पे लगा हुआ। फिर लगाया कि नहीं लगाया? हाँ। कहने से क्या होता है? घूस लेता है। बीजेपी सरकार में घूस की दुनिया चल रहा है। बीजेपी का वोटर है फिर भी बोले बीजेपी में घूस का दुनिया चल रहा है, और क्या बोले? अब वोट बीजेपी को ही दिए। अरे वोट बीजेपी को ही दिए, लेकिन अभी नहीं देंगे कभी। अब नहीं दीजिएगा? नहीं देंगे, गलत कर रहा है। गलत अब कर। नहीं देंगे। गाड़ी चलाते हैं। हाँ, हाँ। क्या बुराई कर रहे हैं? ऐसे रास्ता पे कभी चले थे जीवन में? नहीं। तो फिर काहे बुराई कर रहे हैं? करेंगे, जीवन में करेंगे सोचे कैसे कि नहीं? हेमा मालिनी का गाल बना दिया, हम कहा से गाल बनाने से क्या होगा? चल रहे होंगे तो कार में, चल रहे होंगे तो कार में ठेला पड़ जाता होगा। हम बीजेपी का बुराई कर रहे हैं। आपको रहने के लिए जगह है ना, दूसरे को नहीं है, इसीलिए सब दिक्कत है। अरे जो जन्म लिया है जमीन में, नहीं, 10 दूर जमीन नहीं खरीद सकता हुआ अरे मर जाए। ये कितना दिन चलेगा? अरे ये कितना जीवन में दिन जन्म लिया कितना है, दिन चलेगा? मनुष्य जन्म है, शरीर ये जो है, हटा रहा है, हाथ कितना दिन पाँव चलेगा? तंदुरुस्त है। अभी जो ये है सब नहीं है। नहीं। क्या बात करते हैं? कितना दिन चलेगा ये? कितना दिन? पब्लिक को क्या परेशान कर रहा है, परेशान करने का काम हो रहा है। अच्छा है, अच्छा है। अरे हमेशा पॉजिटिव सोचिए। सीमेंट वाला के प्रचार ही में करबाक चाही, तुरंते प्रमोशन भऽ जेतै। जेसीबीओ से नहि धक्का दे तोड़ देतै। जेसीबी के तंग भऽ गेलै। आब अहाँके दूटा जेसीबी आबि गेलै अतिक्रमण के खाली करबै, एकटा हुए एकटा ई, ताकि काज जल्दी भऽ सकै। लोकक भीड़ देखियौ कपिलेश्वर मंदिर में, अतिक्रमण जे खाली करायल जा रहल छै ओ देखियौ। लोकक भीड़ अहाँ देख सकै छियै, मंदिर पूरा आब देखाय लागल एखन। पूरा समेट कऽ कहानी खत्म कऽ देलकै एखनका पूरा। कपिलेश्वर नाथ महादेव मंदिर के अतिक्रमण जे भेल छै जमीन, ओ पूरा खाली कयल जा रहल छै। आब तोड़ि देतै बकेट से मार, यार ई वीडियो हिसाब से बढ़िया बनतै। पॉकेट से मार दे। जेसीबी जे पलटि जेतै और वीडियो बढ़िया चलतै। एक बेर जेसीबी जे पलटै के चांस छै। हाँ हाँ कपिलेश्वर के जे बाबा सब छै से देखियौ, सब ऊपर में बैस कऽ अतिक्रमण जे खाली भऽ गेल ओकर आनंद लऽ रहल छथि। अहाँ सबके स्पेशल सीट भेटल है। एकदम। बाबा सब ओनाहु ऊँच में बैसायल जाइ छै।